इंतजार करैत हेतै। ए, हम सुन ना। कथी भेलौ? कतऽ जाइ छी? हमे स्कूल जाइ छियै। अरे तोरी, लॉकडाउन में कोन स्कूल जाइ छी गे? लॉकडाउन में नहि बुझै छी? कोन? तोरा नहि छौ था? ना। हम लव स्कूल जाइ छी। लव स्कूल? हाँ। तऽ लव स्कूल में ई स्कूल ड्रेस लगा के छी गा? नहि बुझै छी, ई स्कूल ड्रेस लगा के जाइ छी ने तऽ बातचीत करैत कला ध्यान आकर्षण रहै छै। बाप रे बाप गे, कते बुझै छी तू गे! तऽ एकटा कते क्लास में पढ़ै छली छै? 10 में पढ़ै छियै। हम देखी ने नहि पढ़लियै या धान तान कमबै छी। बाप रे, तू देखैमे कते नीक लगै छी गे। आब आब स्कूल खुलतै तऽ हमरे नाम लिखा देबही? की हो जगी से पढ़ेला? हँ। अच्छा ले ने तऽ स्कूल खुलतै तऽ आबिहे ने। अखने कथी करबै? जाइ छियै अखने, हमरा टाइम भए गेल छै, हमर इंतजार करै। ले चल ने हम। तू कतऽ जाइ छी? हम तोरा पछाड़ी पछाड़ी जेबो कनिए, तोरा चल ने, नीक लगै छै। नहि, तू नहि आही, हमर देखतो ने हमर लबा तोरा मुँह कान सब भाँगि जेतौ, फेर हमरा नहि कहियो। पक नहि किछो करतै, चल ने। ए, मारतौ, नहि जो। नहि मारतै, चल ने, तोरा किछो नहि हेतौ, चल ने, चल ने। देखिए भगवान। बाप रे। कैसे अच्छा चलै छै तऽ जेना लगै छै हिरिने रह। तोहर कथी नाम छौ गया? हमर नाम? हाँ। हमार नाम फूल बेचनी छी। फूल बेचनी गे? हाँ। एने सुन ना। कथी? लॉकडाउनो में तोरा आरके बाहर निकलि जाइ छी? हाँ। तऽ निकलै छी ने तऽ। भेटनाइ ओकरा जरूरिए छौ। तऽ आब नहि भेटबै तऽ जानै छी ने, फेर झगड़ा झाँटी होइत रहै छै कि जे नहि आबै सुन छी ना, हमर सबके भेटै। हमरे से भेंट लेने एक बेरा। तोरे संगे? आब देखिए, हमरा ओ नहि हटियो ने तऽ हम तऽ बहुत जरूरे भेट जेतै। आब ओ छै तऽ आब की करी? एने सुन ना, हमरो से एक बेरा भेंट लेबी तऽ की हेतै? नहि, ओ देखतो तऽ मार। अपना आर कथी पढ़ाई के बातचीत करबै गे? पढ़ाई के? हाँ। अच्छा, आब रुक ना, आब स्कूल ए प्लस में से बी स्क्वायर घटि जाइ छै तऽ से बात आरू करू। से करबी? हाँ। अच्छा, ठीक छै ने, तऽ आब स्कूल खुलल रहै ने। दोसर दिना करबी? अच्छा, ठीके छै, दोसरे दिन। आब ओकरा जल्दी ने। हम तोरा फेर दोसर दिना भेटबो की? अच्छा, ठीके छै, दोसर दिना तोरा। हाँ। अच्छा, ठीके छै, तऽ हम तोरे पीछा पड़ि जेबौ की एतऽ ने। ठीक छै। बाप रे गे, कते नीक छी तू गे! ई नाक मे कथी छै? नथिया सोना के छौ गे? हाँ, सोना के हम छियै। चांदी के बना के देबो तोरा की? अच्छा, ले ने, चांदी के हमरा बलिया बना के दिह। चांदी के बलिया नहीं। तऽ? तोरा हम सोना के बलिया बना के देबो हाथ में। वाह, सचे में? हम मुल्का बात बर छै कि खेत आर देखै छी ना, सब हमरे छै। एक कट्ठा बेच देबो तऽ तोरा हम तार से सबटे बढ़वा देबो। अच्छा, ठीक छै। हमर नाम कथी छै से बुझने छी? कथी? रामलाल। रामलाल नाम छै? हाँ। अच्छा, के लिख छै ने रामलाल, एकटा फूल बेचनी। फूल। ए, की करै छी? ओए, के छै रे? के छियै? ई हमर पीछा पीछा बड़ी क्लास से पढ़ल छै तऽ की ओए, नहि छियै? तू की हमरा तो पीछा तू पड़ल। दुइटा लभार छौ? नहि, नहि छै, हम नहि नहि। नहि छै तऽ फेर उ तखने से हम देखै छियै तोरा पाछा पाछा आबै छौ, ई की बात छी? ओकरा हम कहै छियै छोड़ि दे, ए, પછી पछा किछु ना, हम पछा तोर आबै पीछे छै। पीछे। ए, करै छी रे? ए, अच्छा सुन। कथी छी? तू एकर पछाड़ी कथी पड़ल छी? हमर डार्लिंग छै। डार्लिंग माने की? हमर गर्लफ्रेंड छियै, हमर जान छियै। तू एकरा पछा पछा कथी लाबै छी? ए, जान छियै? हाँ। मुँह लगा तऽ एना कहैत रहै छै, चंद्रमा टिप देबै, सूरज खसा देबै। जान देखी तऽ मुँह नहि छै नी। बकलल हँ नहि तन। हाँ, हम बकले छियै, हम बकले छियै। हम बकले छियै। अरे रे। ए, रुकू, की है, ओकरा संगे जेबी? नहि। हैं? ओकरा कथा मारै छियै। नहि जेबी तऽ ले जो। नहि। हम चल जाइ छियै, मर जेबै एहिमे। चलि जाइ छै। तऽ मारतै ने ओकरा? तोरा कथी कथी कहै छौ? कुछो नहि कहै छलै, छोड़ि दे, नहि हे, नहि मारू, नहि कहै मारू, छलै? छोड़ि दे, अरे रे। नहि मारू। मारे ने हमर डार्लिंग के पछा पछा तू हैं? मारबो ना। सॉरी ना भाई, हो की अने सुन, अने सुन, ए, मारतै ने, की करतै ओकरा? उ देखतै आके दिन, अगर उ अहाँ के साथ में यार ताहू के मारो। ठीके छै, ठीके छै, नहि हेतै। नहीं, अहाँ हमार आदमी छियै, कोकर छियै? नहि, हम तऽ अहाँके जब ओ गलत बात कहै छै, अहाँके झिसकाबै छै डेली, तऽ हम ताहि खातिर मारै छियै? नहि, नहि। कि हमरा से नीक वएह ये? नहि, नहि, अहाँ तब एना कथी लए करै छै? सुनू तऽ। एना जे अहाँ एबै ई लॉकडाउन में, मान के चलू स्कूल वाला ड्रेस लगा के जे एलियै ये, तऽ एना तऽ लॉकडाउन छै, भरि के लोग बेद नहि जाइ छै। अहाँ जे स्कूल ड्रेस पिन्ह के जेबै कतौ तऽ लोग तऽ ओहिना बुझि जेतै जे ई ककरो भेटै लए जाइ छै या कोनो आओर बात छै। आ जब ओ ना एतियै सिंपल में एकटा बोरा ला लेतियै, कचिया ला लेतियै, तऽ एहिठिना बैठ के अपना रो बातो करतियै एक आध घंटा, तऽ ककरो था हेतियै? नहि। हैं, हम तऽ अपन बाजार में रहियै तऽ कहलियै साइड से चलि आबै छियै। अहाँ आबै छियै ई टिप टॉप में, तब ओ पीछा पड़लकै कि। हँ, सही। हैं, अखनी नहि बचेतियै ओकरा तऽ आओर मारि मारतियै। देखू, बुझू, आ भेटैके मन हेतै ने तऽ एहिना सिंपल साधारण ड्रेस में, आब स्कूल तिस्कुल ड्रेस वाला नहि पिन्हब ठीक। तऽ लोग बुझै छै, घर से जखनी निकलबै ने तखनिए बुझि जाइ छै जे ई कतऽ जाइ छै ई छौड़ी, बुझलियै? लिअ। ठीक। चलू, हेतै ने? आब जे छै एना वाला ड्रेस पिन्ह के नहि आयब।